नमस्कार आ सब गोटेके प्रणाम। हम छी नूतन मिश्र आ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के एकटा सदस्य। आ आइ हमर ई सौभाग्य छै जे हम एगो लैंडमार्क प्रोग्रामके एंकर करऽ जा रहल छी, सेहो एगो लैंडमार्क दिनमे, भारतके स्वतंत्रता दिवसके दिन। आइ 2020मे अगर अहाँ मिथिला पेंटिंगके बारेमे ककरोसँ पुछियौ विश्वमे, तऽ अहाँके ओ सब किछु ने किछु जरूर ओहिपर चर्चा करत। आइ P M O office, railway स्टेशनसँ लऽ कऽ अन्तर्राष्ट्रीय म्यूजियम आ साधारण जनगणके साड़ी, पर्स, कुर्ता, एते तक कि एहि कोरोना युगमे फेस मास्को पर मिथिला पेंटिंग सुशोभित छै। आ ई अहिना नहि भऽ गेलै। मिथिला पेंटिंगके एहि स्तर पर लऽ जाय लए अनेको रास कलाकारके तपस्या, साधना आओर अनथक प्रयास समाहित छै। ओही सब ताराके बीचमे एगो ध्रुव तारा छथिन गोदावरी दत्त, जेकि सबसँ अग्रणीय, सबसँ प्रतिष्ठित छथिन। आइ अपना सबके बीचमे उनका आनि कऽ हम अपना आपके बड़ा गौरवान्वित महसूस कऽ रहल छी आओर उनकर स्वागत कऽ कऽ हम अभिभूत छी। उनकर आशीर्वचन आ दर्शनसँ हम सब बहुत गौरवान्वित छी आ ई हमरा सबके लए हमेशा लए एगो धरोहर रहत। आ जते भावी कलाकार आइ उनका देख रहल छनि, उनका लए ओ एगो बड़का प्रेरणा स्रोत रहथिन। तऽ दर्शकगण, हम प्रस्तुत करऽ जा रहल छी परम आदरणीय, परम पूज्य शिल्प गुरु, कला सम्मानसँ अलंकृत पद्मश्री श्रीमती गोदावरी दत्त, जेकि हमरा सबसँ जुड़ऽ जा रहल छथि दरभंगाके राटी गाँवसँ, आ ओ रहथिन लाइव। तऽ अहाँ सबके अगर किछु क्वेश्चन पूछबाक यऽ तऽ अहाँ सब चैट बॉक्समे अवश्य लिखू आ ओ जरूर रिस्पॉन्ड करती। धन्यवाद। नमस्कार, हम गोदावरी दत्त अहाँ सबके नमस्कार करै छी। हम बहुत प्रसन्न छी, आभार प्रकट करै छी जे अहाँसभ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके मे हमरा आमंत्रित केलहुँ एहि मंच पर, ताहि लेल हम अपने सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी। हम हमर जन्म दरभंगा बहादुरपुर लहेरियासराय लहेरियासराय बहादुरपुर गाँवमे जन्म अछि आओर हम 1930मे हमर जन्म भेल आ हम बचपनेसँ लगभग 4 सालके, 4-5 सालके अवस्था छल होइत, हमर माँ बहुत पैघ कलाकार छलीह। तऽ ओ विवाह शादीके लेल ज्यादातर ओ डाला कागज इत्यादि कोबर सब लिखै छलीह, तऽ हुनका सङ्गे हम से जाकऽ हमरा बहुत नीक लगै छलै आ जाकऽ कनिका हम ओहिमे कोनो रङ्ग रङ्ग तङ्ग भरैके काज अथवा काठी चलाबऽ लगै छलहुँ हेँ। तऽ हमर माँ माँके डर होइ छलै हमरा जे कहीँ देखती तऽ खिसिएती, लेकिन नहि, हमरा ओ प्रोत्साहित करै छलीह जे नहि बौआ, अहाँ बनाउ, अहाँ बनाउ आ सीखू, एहि दुआरे कि ई कला हमर सांस्कृतिक कलाके सङ्गहि ई पारम्परिक कला छी। परम्परासँ ई संस्कृति हमरा सबके आबि रहल अछि। ओहिमे माँ दादी अपना बच्चाके हर तरहक कला के ज्ञान दै छलखिन हेँ बचपनेसँ आ ओ बियाह शादीमे जे बनै छै सेहो आओर छोट मोट जे कोनो पाबनि तिहार होइ छै, ओहिमे जे लिखल जाइ छै या देवालपर लिखल गेल सङ्गहि से बनबै छलहुँ हेँ। ओकर बाद क्रमशः हमरा बहुत कम उमरमे विवाह भेल आओर हम राँची अयलहुँ। राँचियोमे विवाह विवाह भेल एक दूटा घरमे, तऽ ओहोमे हम ई काज केलहुँ। देवालके काज सब हम करै छलहुँ हेँ। तऽ एहिठाम सब हमरा परमे बड्ड प्रसन्न छलीहे जे बहुत नीक हिनका एहि लड़कीके हिनका अबै छनि ईसब कलाकारी करऽ अबै छनि। एकर हमर कला गुरु माँ छलीहे आ ई माँसँ जे हम सिखलहुँ वएह हमरा बुझू जे आइ आइ जीवन भरिक प्रकाश बनिकऽ से एकटा ठाढ़ भेल आ अछि एखन तक आ ओहि प्रकाशक बलसँ हम एतऽ तक पहुँच सकलहुँ अछि। हमरा बहुत खुशी अछि, बहुत उत्साहित छी हम जे एहि कलाके विषयमे अहाँसभ जानऽ चाहै छी जे कोबरके विषयमे अथवा दोसर अरिपनके विषयमे जे किछुके हमरा अहाँ आमन्त्रित केलहुँ हेँ, हम उपस्थित भेलहुँ हेँ आ हम अहाँसभ सङ्गे वार्तालाप कऽ रहल छी से हम बहुत हम हमर भाग्य अछि जे हम अहाँसभ सभक सङ्गे हम ई प्रोग्राम लऽ रहल छी, कऽ रहल छी। सबसँ पहिने प्रणाम, धन्यवाद आ चरण स्पर्श। अहाँ एकदम ठीक कहलियै जे हमसभ उम्रेमे टामे नहि बल्कि यश कीर्तियोमे अहाँसँ बहुत छोट छी आओर अहाँके नाति पोता छी। तऽ सबसँ पहिले अहाँ अपन जीवन संघर्षके विषयमे कहू। दरभंगाक बहादुरपुर गाँवक भीतके दीवार पर चित्र बनेनाइसँ लऽ कऽ पद्मश्री आ जापानके मिथिला म्यूजियम तकके दीर्घ यात्रामे कोन-कोन पड़ाव आयल आ ओकरा अहाँ कोना-कोना पार केलहुँ, एहि पर कनी विस्तार करू। हँ नूतन जी, आब एहिठाम एहिठाम तऽ एहि राँटी गाँवमे सासुरमे तऽ हम रहऽ लगलहुँ, ठीक छै क्रमशः आ एहिठामसँ मने 68 69मे पहिने तऽ छलैए जे विवाह दानमे चूड़ाकरणमे अथवा उपनयनमे या छठिहारमे बच्चा जन्मल तखन से देवाल परमे चित्र बनायल जाइ छलैए, विवाहमे बनायल जाइ छलैए। आ फेर दोसर कोनो उत्सव भेल घरमे तऽ फेर ओकरा मेटा कऽ फेर दोसर बनायल जाइ छलैए इत्यादि। मात्र हमरा सबके कैथ परिवारमे कागज परमे 5टा पेपरमे कोबर लिख कऽ से सिन्दूर भरि कऽ जाइ छलैए विवाहमे, आ नहि तऽ ज्यादातर देवालके ऊपर बनै छलै पेंटिंग। आ तऽ ई छलैए जे घरे घरे ई पेंटिंग बनै छलैए हरेक त्योहारमे। जखन 68 69मे ओहि समयमे ललित नारायण मिश्रा एहिठाम रेल मंत्री छलाह हे, ओहि समयमे इन्दिरा गाँधी प्रधानमंत्री छलीह, तऽ ललित बाबू देश भ्रमण करै छलाह कोनो जरूरत पड़लापर। ओहि समयमे हुनका ई देखऽमे अबै छलनि हेँ जे कोनो स्टेट जे जाइ छलाह तऽ ओहिठामके जे चित्र सब देखै छलखिन हेँ तऽ चित्र सब बुझाइ छलनि हेँ कि जे ई कोन स्टेटके छियै। जेना ओरेशियन चित्र छलैए, जेना कलकत्ताके चित्र छलैए, बङ्गालके ई बङ्गालके चित्र छी कलकत्ताके, तऽ यू पी के चित्र छलैए अलग, ओकर ओकर घोड़ा हाथी ओकर बनावट सभटा अलग छलैए। तऽ हुनका मोनमे ई चीज अयलनि आ ओ बिहारके छलाह ललित बाबू, तऽ ओ हुनका मोनमे ई चीज अयलनि जे हमहूँ तऽ बिहारके छी आ बिहारमे हमरा एतेक गौरवशाली हमर मिथिला कला अछि जे घरे घरे विवाह विवाह चूड़ाकर्ममे ई बनैए देवालपरमे आ आकर्षित करैए लोकके, बहुत प्रसन्न होइए, प्रसन्न होइ छी हमसभ। तऽ ओ चित्रके घरसँ बाहर कयल जाय तऽ ओ सोचिकऽ, ओ तऽ बहुत उच्च पदपर छलाह, रेल मंत्री छलाह, तऽ इन्दिरा गाँधीसँ परामर्श कयलनि, ओहिठाम मीटिंग कऽ कऽ इन्दिरा गाँधीसँ अनुरोध केलखिन जे हमर चित्र, जे हमर कला अछि, ओकरा अपने अन्वेषण करायल जाउ आ ओकरा बाहर देशमे बाहर अनबाक स्थान देबाके प्रयास कयल जाउ। तऽ इन्दिरा गाँधी ओहि समयमे एकटा बम्बइमे औरत छलखिन हेँ कुकुल जयकर, बहुत उच्च कोटिके स्तरके ओ महिला छलखिन हेँ। कुकुल जयकरके ओ बजौलखिन, सलाह लेलनि। तखन बम्बइसँ एकटा आदमीके, पुरुष छलाह कलाकार, आ ओ ई की नाम छलनि हुनकर, कुलकर्णी, भास्कर कुलकर्णी, भास्कर कुलकर्णीके बजाओल गेल। तऽ भास्कर कुलकर्णी आ बिहारसँ उपेन्द्र महारथी दुनू गोटा एकर अन्वेषण करै लए बिहार अयलाह। बिहारसँ हम ओतेक तऽ नहि कह सकब, हमरा टाइम बहुत कम अछि, हम एकदम जल्दीमे कहि दै छी। ओसभ मिलि कऽ अन्वेषण करैत तऽ ओ ओहिठाम पौलखिन जे जगदम्बा देवी एकटा देवालपरमे चित्र बना रहल छलखिन हेँ आ पहिलका औजार हमरा माँ दादीके बाँसके काठी, ओहि काठी लऽ कऽ चित्र बनबै छलखिन हेँ। जाहिठाम भरैके काज पड़ै छलनि हेँ ताहिठाम ओ रुइ लपेटि कऽ भरै छलखिन हेँ। रङ्ग गेरूके रङ्ग लाल भेल, सिन्दूरके रङ्ग लाल बनायल जाइ छलए, कारी रङ्ग डिबिया जरै छलए तकर कालिक बनै छलै तकर रङ्ग छलए, आ सभमे गोन्दके पानि मिला कऽ बनबै छलियै। ओसभ हमर महिलासभ प्राचीनमे बड्ड बहुत परिश्रमी आओर बहुत उच्च कोटिक कलाकार सब छलियै। तऽ ओसभ तऽ एवं प्रकारे ओसभ बनबै छलियै ओहि चीजके। ओ ओ एलखिन सामने, ओ देखलखिन हुनका बनबैत, तऽ ओ एहिठाम करीब लगभग 5-7 गाँव से घुमै गेलखिन ईसभ, जाहिमे 8-10 टा कलाकार हिनका सबके देखऽमे अयलनि। हमरा सबके ओहि समयमे घरसँ बाहर जेबाक परमिशन नहि छल। हमरा पुरुष वर्ग सब हमरा सबके औरत सबके अङ्गनासँ बाहर जेबाक परमिशन नहि छलए, ओसभ नहि दै छलए हे जे नहि जाइ लए। ओकर बहुत कारण छलैए, जेना विदेशी सब छलैए, ओहो उपद्रव करै छलै औरतके, मोहम्मडन उपद्रव करै छलैए, ताहि दुआरे तऽ इत्यादि कारणे। एवं प्रकारे ई कला घरसँ बाहर आयल ललित बाबूके प्रयाससँ, आओर मधुबनीमे एकर ऑफिस खुजल हैंडीक्राफ्टके हुनके प्रयाससँ। दिल्लीमे हैंडीक्राफ्ट बोर्ड छलैए पहिने, जकर जकरा एकरा वस्त्र मंत्रालयसँ एकरा जोड़ल गेलै ओहि ऑफिसके, तऽ ओ हैंडीक्राफ्ट ऑफिसके मधुबनीमे ऑफिस खुजल, जाहिमे एच पी मिश्रा यहाँ एहिठाम उड़ीसाके एच पी मिश्रा ओहिठाम असिस्टेंट डायरेक्टर नियुक्ति भेला। ओ बहुत बहुत बढ़िआँ डायरेक्टर छलाह हेँ, जे घर घरसँ ओ गाँव गाँव घर घर जाकऽ कलाकार सबके ताकि कऽ तऽ ओ बाहर केलनि आ हुनका सबके बहुत नीक जकाँ समझा दैत कऽ कहलखिन जे ई कला जे छी से अहाँ सबके कारीगरी काज छी, बहुत उच्च कोटिके ई नाम दैवला, देश विदेशमे जायवला, नाम करैवला, प्रतिष्ठा बढ़ाबऽवला ई कला छी आ ई ई अहाँ सबके कोनो घटिया काज नहि अछि, ताहि दुआरे अहाँ सब ई काज करू। तऽ हुनका प्रयाससँ बहुत कलाकार ओहिमे निकलल आ ओही क्रममे हमहूँ घरसँ बाहर भेलहुँ। बाहर भेलहुँ ओकर बाद धीरे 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 ओतेक ओ तऽ हम पहिने कहि देलहुँ हेँ जे समय हमरा बहुत कम अछि तऽ हम धीरे धीरे हम बढ़लहुँ। हमरा एहिठामसँ मधुबनिएसँ ओ हमर कारीगरी पठबै छलाह पटना, तऽ हमरा स्टेट अवार्ड साले साले 5टा भेटल। ओकर बाद बहुत जल्दीमे हमरा नेशनल अवार्ड भेट गेल। 1980मे से हमरा नीलम संजीव रेड्डी द्वारा से राष्ट्रपति पुरस्कार हमरा भेटल। 2006मे हमरा शिल्प गुरु भेटल। आ बीचमे तऽ बहुत पुरस्कार सब अछि आ सर्टिफिकेट अछि, ओतेकके तऽ नाम हम नहि कहि सकब आ नहि गिनती कऽ सकै छी, ओसब बहुत अछि। तहन लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड भेल आ ई तऽ हमरा पद्मश्री तऽ इएह 2 साल पहिने भेटल हँ। 1985मे भारत सरकार द्वारा हमरा जर्मनी भेजल गेल एहिठामसँ, जाहिमे 5 आदमी एहिठामसँ गेल छलाह हेँ। बिहारसँ हम छलहुँ हेँ अकेले, आओर एकटा ओतऽ आगरासँ उपरेती छलाह आ ओतऽसँ की कहै छै कश्मीरसँ 2टा आओर मोहम्मद छलाह कालीन बुनैवला, एवं प्रकारे 5-6 आदमी। आ 2089मे हम जापान यात्रा हमर शुरू भेल। 89सँ लऽ कऽ 2006 तक, हँ मने 7 बेर हम गेलहुँ जापान। तऽ 6 महीना जापान, 6 महीना इंडिया अपना घर पर गेल। 7 बेर हम जापान गेलहुँ। ओहिमे हमरा बहुत किछु हम ओहिठाम पेन्टिंग बनेलहुँ जे हमरा इच्छा छलए से हमर त्रिशूल अछि, हम देखा रहल छी कनि। आओर शिवजीके त्रिशूल, धनुष, हिनकर देखा दियौ अहाँ। पूरा देखा दियौ, एना नीचाके ऊपर कऽ कऽ देखै छै। जापानमे निर्मित हमर बनायल बाँसके काठीसँ ई बनेने छी हम। 18 फुट लम्बा अछि हमर ई त्रिशूल। आ डमरू, शंकर जीके डमरू आ त्रिशूल आ विष्णुके चक्र आ आओर बहुत किछु, रामके धनुष, ई 4टा जे अछि से प्रमुख अछि। मने अथी जे हमरा सम्मानित कयल गेल पद्मश्रीसँ, ताहिमे विशेष चर्चा एहि त्रिशूलके कयल गेल अछि। हमर भाग्य छी। तऽ एहि बीचमे हमरा बहुत तरहक परेशानी हमरा झेलऽ पड़ल। एहि जतेक अपनेके हम सुनौलहुँ हेँ जे एतऽसँ शुरू भेला हमरा 70सँ लऽ कऽ आ ई 2006 तक एतऽ तक हम एलहुँ हेँ एखन तक। हँ हँ 1900, हँ एखन तक हम एहि बीचमे एतेक हम नहि गिना सकै छी, लेकिन बिना परेशानीके, बिना दुःख झेलने सुखक प्राप्ति नहि होइ छै। ताहि दुआरे दुःखसँ, परेशानीसँ, क्लेशसँ ककरो भागक नहि चाही। ईसब ई कला छै से साधना छियै, ई बुझक चाही हमरा हर औरतके। हमर भारतके जतेक महिला छथि से हम एकदम जय जयकार करै छियनि जे जतऽ छथि सबठाम अपन हिम्मतसँ छथि आ खूब नाम जस कऽ रहल छथि। एहि हिम्मतके लऽ कऽ आ हम सराहना करै छी जे हिम्मत करैत रहू, सफलता जरूर भेटत, अहाँके सफलता चुमत एकदम। तैँ हम बड्ड प्रसन्न छी, बहुत खुशी छी अहाँ सभक सङ्गे बातचीत कऽ कऽ, किछु बता कऽ, किछु अहाँ सभक विषयमे लेलहुँ, अहाँ सभसँ अथी भेल, भेँट घाँट भेल। हम धन्यवाद दै छियनि हिनका मिश्राजीके, नूतन मिश्राके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे आइ हमरा हुनका साथ हमरा बर्ताव भऽ रहल अछि, हमरा भेँट घाँट भेल हँ, हमरा बजौलनि हँ, तऽ हम बहुत खुश छी। अच्छा, आब ई कहल जाय जे एक चित्रकलाक रूपमे मिथिला पेंटिंगके की विशेषता छै आ एकर स्टाइल सब कलाक स्टाइलसँ कोना अलग छै? हँ, अपने जे इच्छुक छी जे ई अन्य कलासँ मिथिला कला अलग किया एकरा राखल गेल छै, किया बुझल जाइ छै आ केना बनै छै ई मिथिला कला, हमरा तुलसीकृत रामायणमे पायल जाइ छै जे सीताजीके जे विवाह भेलनि ओहि समयमे देवाल परमे अथवा कोनो कपड़ामे या मण्डपके जे खाम्ही सब बनल छलै ताहिमे चित्र सब चित्रित छलै, हाथक बनायल चित्र पायल गेल छै, एकर वर्णन अबैए। तऽ ई पेन्टिंग क्रमशः हे मिथिलामे हमरा सबके प्रचलित अछि। ई परम्परासँ ई कला ई आबि रहल अछि। एहि कलामे नहि कोनो चीज हमरा ताकऽके अछि, नहि कोनो चित्रके देखऽके अछि जे हम ई देखिकऽ बनायब, आओर नहि हमरा किनकोसँ पूछऽके अछि। आ एकर रङ्ग अथवा औजार बनबैवला ई हमरा कि कोनो एकर सोच विचार करऽके, कोनो टेंशन लेबाके कोनो जरूरत नहि अछि, किएक तऽ बाँस करचीके सब दिनसँ उपयोग होइत एलै हमरा सभक मिथिलामे घर बनेबाक लेल। ओहि बाँसके कमचीके स्त्रगण रखै छलियै जोगा कऽ, आ सभक बाड़ी झाड़ीमे नीमक पेड़ रहै छलै, ओहिमे सँ गोंद निकालि कऽ ओकर उपयोग ओ करै छलियै। जखन रङ्गके काज होइ तऽ गोंदके पानि दऽ कऽ आ ओ करची भऽ गेलै ब्रश, मोट पातर हमरा इच्छा अनुसार ओकरा हमसभ बनबै छी। ओहि समयमे बाजार हाट सेहो नहि छलैए हमरा, तैँ तैँ हमरा एहि मिथिला कलाके बनाबऽके लेल कोनो चीजके जरूरत, सोच विचार करऽके कोनो जरूरत नहि। आ सबसँ मेन चीज एकर छै, जेना जापान, जर्मनी या इण्डियामे हम अपने जतऽ जतऽ कतहु कोनो एक्जिबिशनमे इंटरव्यू देने छियै, ओहिमे हमरासँ पूछल गेल छल जे ई केना अहाँसभ केना बनबै छियै आ एहिपर मे किछु अथी प्रकाश दियौ। तऽ हमसभ तऽ कोनो चित्र देख कऽ नहि बनाबै छी। हमरा सबके रामायण अथवा कृष्णके लीला अथवा विवाह सम्बन्धी जतेक यन्त्र छै कोबर एक यन्त्र छी। अरिपन जतेक बनैए साल भरिमे ओ सब यन्त्र छी। ई सबटा हमरा सभक मिथिलानीके ब्रेनमे, दिमागमे सबके सेट छनि आ वएह बच्चाके से सिखायल जाइ छै प्रारम्भेसँ। ओकरा ओ गुण देल जाइ छै, ओकरा ओ शिक्षा देल जाइ छै जे बौआ हम जेना बनबै छी तेना अहाँ देखियौ, अहिना अहूँ बनायब। एहि एहि मौका परमे ई बनै छै, एहि मौका परमे ई बनै छै। तऽ ई जै जेना दोसर कोनो कला छै, फाइन आर्ट छै, ओहि कलामे एकटा चित्र बनाबऽके लेल लगभग 50-60 बेर ओकरा आकृति बनबै छै, ओकरा पेंसिल लऽ कऽ मिटा दै छै आ फेरसँ बनबै छै सही हेबाक के। लेकिन एहिमे एकर कोनो जरूरत नहि छै। तऽ तैँ हमसभ एकरा मिथिलानीके ई सीता माताके वरदान स्वरूप बुझिकऽ एकरा अपनौने छी आ हमसभ बना रहल छी। निर्भीक निर्भीक भऽ कऽ कतहु हमसभ बना बैसिकऽ बना लै छी। कोनो चीजके जरूरत नहि अछि, हमरा सोचैके जरूरत अछि। जतेक चित्र देखै छियै सबमे हमसभ ओहिना बनबै छी। तखन बिना पेंसिलके, बिना स्केच केने, बिना रबड़के, कोनो ओहि सभक कोनो जरूरत नहि अछि हमरा सबके। हमरा सब फ्री हैंड ओ काठी उठबै छी आ एना कऽ चला रहल छी। जापानमे हम जतेक प्रोग्राम लेने छी, जतेक चित्र बनौने छी, सबमे हमरा कटोरी राखल अइ सामनेमे। आ एकटा प्रोग्राममे एक दिनमे लगभग 400-500 आगन्तुक अबै छलाह, देखै छलाह जे ई केना, ई सब केना बनबै छै, फ्री हैंड काम केना करै छै से। तऽ ई हमर मने ठोस प्रमाण अछि जे ई केना हमसभ बनबै छी आ दिमागसँ, दिमागेमे सब सेट अछि। देवता देवी देवताके चित्र अथवा कोनो अरिपन वा हमर संस्कृति अछि, कोबर इत्यादि जतेक चित्र अछि सबटा ओहिमे हमरा अंकित अछि, हमरा दिमागेसँ हमसभ बना रहल छी। अपनेक तऽ बहुत पेंटिंग सब पटना म्यूजियममे आओर जापानके मिथिला म्यूजियममे सजल छै। ओहिमे एकटा खास पेंटिंग छै कोहबर। आ कोहबरके प्रथा तऽ हमरा सब मैथिलसँ बहुत जुड़ल छै आ अहाँ देख सकै छी जे अहियो ठाम हमर सबके कोहबरके पेंटिंग लागल छै। तऽ कोहबरके सम्बन्धमे हमरा सबके किछु बताउ। आओर हम तऽ कोबर पेंटिंग अनेको बेर देखलियै हँ, मगर एकर तत्व सब हमरा ओते समझमे नहि आयल। तऽ विशेष कऽ कऽ अगर अहाँ एहिमे एकर की इम्पोर्टेंस छै आओर एक एक तत्वके की महत्व छै, अगर ओहि पर कनि विस्तार करब तऽ हमरा सबके बहुत नीक लागत। हँ, आब अपने कोबरके विषयमे जानऽ चाहै छी, ई हम अपनेके बताबऽ जा रहल छी। ई कोबर चित्र जे अछि से अत्यन्त शुभ कारक चित्र अछि। एकरा जे महिला बनबै छथि, जखन बनाबऽ लगै छथि तखनो 5टा महिला मिलकऽ शुभ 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 कऽ कऽ ओकरा तहन शुरू करै छथि आ बहुत शुभकारक चित्र अछि कोबर। एहिमे जेना देखै छियै जे ई कोबर अछि, कोबरके बगलमे हम बैसल छी। तऽ एकर मान्यता अछि जे जेना जल अछि पूरा जलमे पुरैनके पेड़ अछि एकटा जलमे पुरैनके पेड़ अछि ओकर जड़ि जे छै ओ ओ पेड़के पुरैनके अथवा कमलके फूल कहियौ ओकरा जड़ि जे छै से एकदम नीचाँ छै। हँ कहियौ। हँ, जड़ि जे छै से एकदम नीचाँ छै, माने ओहि कीचड़मे छै नीचाँमे, आ ओहि कीचड़के कीचड़ नहि सम्बोधित करै छियै, ओ ओ शीतलताक प्रकाष्ठा छै। ओ एतेक शीतल छै जड़ि ओकर जे ओहि जड़िसँ उत्पन्न छै ई कोबरके आकार, जे मनुष्यके विवाह इत्यादिमे जे ई कोबर बनायल जाइ छै ओ जीवन भरि ओकरा शीतलता प्रदान करै छै ओकरा। आ ओ ऊपर जा कऽ ओकर फूल आ फूल आ पत्ता ऊपरमे आयल छै से जलसँ ऊपर भऽ सकैए जे ओकरा 25 फुट होइ ऊपर या 20 फुट होइ या 10 फुट होइ, लेकिन बहुत गहरामे ओ कीचड़मे ओकर जड़ि छै आ ऊपरमे ओ पात छै। तऽ जे चित्र हमसभ बनबै छी, कोबरके जे आकार दै छी, ओहिमे खास कऽ 7टा पत्ता हमसभ बनबै छी। देखियौ, ये 7टा पत्ता छै एहिमे। देखियौ, एकटा बीचमे छै आ 3टा एम्हर आ 3टा एम्हर, 6टा भेलै, 7टा पत्ता भऽ गेलै। आ ओहि सातो पत्ताके आ ओहिमे से कमलके फूल छै, ओ पुरैनके पात भेलै 7टा पत्ता, आ ओहि परमे कमलके फूल फुलायल छै। आ आ ओ ततेक सुन्दर ओकर सुन्दरता छै, ओकर दृश्य छै जे ओहुना केओ आकर्षित ओकरा प्रति होइ छै आ ओ सबके आनन्द आनन्दित कऽ रहल छै। तऽ ई एहिमे मान्यता छै जे बीचवला जे छै, जेना ऊपरमे हमसभ सिर रखै छी, सिर जेना आदमीके सिर छै आ नीचाँमे ओकर पैर छै, तऽ ओ तऽ कीचड़मे गेलै, ऊपरमे ऊपरमे सिर छै ओकरा मानि मानि कऽ चललियै। तऽ आब एना हम कहब जेनाकि जे कोबरके जे ई बिचलाके बतायब, तखन बादमे हम ऊपरमे जे सूर्य चन्द्रमा छथि इत्यादि आओर चीज सब छथि से सबके सम्बन्ध कोबरसँ छनि एकदम। ओ अगर सूर्य चन्द्रमा नहि छथि तऽ ई पुरैनके पात बेकार छै, एहिमे हिनका कोनो शक्ति नहि छनि। एहि दुआरे कि हिनकर जे पोषण होइ छनि ऊपर जाकऽ, ऊपरमे ओ पात फैलल छै एतेक सुन्दर सुन्दरता देने छथिन, आ ऊपरमे जे ओ कमल फुलायल अछि ओकर पोषण ओकर आहार ओहि सूर्य चन्द्रमासँ हुनका भेटै छनि। रातिके चन्द्रमा दै छथिन, दिनमे सूर्य दै छथिन, ओहिसँ ओ खिलल रहै छै सबखन। आ ओहिमे पुरैनक पात किया दै छियै तऽ एकर मान्यता छै जे हमरा जीवन, हमर जे जीवन अछि वर वधूके, ओ बिचला भाग भेल आ ओहिमे हमर जे बाल बच्चा जे हेती, बाल बच्चा सबके ई पात जे अछि हमर सन्तान सब छथि। बाल बच्चाके सङ्ग आ ओकर ओ सुन्दर रहथि, आकर्षित रहथि जिन्दगी भरि हमरा, ताहि वास्ते ओहिपरमे अनेक तरहक हमसभ आकृति बनबै छी जे सभसँ सुन्दर, सभसँ मनमोहक होइ। जेना सुग्गा सभ बैसल अछि एक लाइनसँ, सुग्गा अछि बैसल। आओर कहि देलहुँ हेँ जे सूर्य चन्द्रमा हुनका ओ आहारसँ पोषक दऽ रहल छथिन। एम्हर ओहिमे बिचलामे दुल्हा दुल्हिन, दुल्हिन मने लड़की सिन्दूर लगबै छथिन विवाह भेलाके बाद भऽ कऽ सिन्दूरदान भेलाके, आ लड़का जे छथिन हुनकर बाँहि पकड़ने रहै छथिन। अच्छा, आ ओहिके दहिना बगल बाँसके पेड़ बनै छै। बाँसके पेड़ छै, ओहि बाँसके पेड़ जे छै ई सुहागक रक्षाके लेल। तऽ हमरा सबके से ई भऽ गेल बिचला कोबर सात पत्तावला। आ बाँसके पेड़ जे छै से मान्यता छै ओहिमे दुल्हा सिन्दूर लगबै छथिन आ दुल्हन हुनका हाथ पकड़ने रहै छथिन, एहि दुआरे कि ओ हमरा कामना करै छथिन जे हमरा वंशके हमेशा वृद्धि होइत रहए। जेना बाँसके एकटा रोपै छै तऽ ओ कहियो उखटै नहि छै आ ओ सब दिन चलैत रहै छै, तहिना हमर वंश वृद्धि होइत चलए, ताहि दुआरे ओ बाँस देल जाइ छै। आ ओ बाँसके अनेक तरहक जे मने सुन्दरसँ सुन्दर आकृति बनायल जाइ छै बाँसके बहुत तरहक। ओकर बाद अबैए सबसँ पहिने गौरी शंकर। गौरी शंकर जे छथि, गौरी शंकर ओ हमरा दुल्हा दुल्हनके ओ सुहागक रक्षा करऽवला गौरी शंकर छथि। एकर आशय छै आ एकर जिक्र हम बहुत ठाम केने छी, एकरा कहने छथि ओसभ आ हमरा बुझल अछि आ पड़ै छै जे शिव जे छथिन, शिव आओर शक्ति ई दुनू अजन्मा छथिन, ने जन्म भेल छनि हुनका ने मृत्यु भेल छनि शिव शक्तिके। ताहि दुआरे सुहागक रक्षा केनिहार इएह दुनू छथिन जे अमर सुहाग ई रक्षा करै छथिन एकरा दुल्हा दुल्हिनके गौरी शंकर। जेना अमर रहे एहि बात तुम्हारा, अचल रहे एहि बात तुम्हारा, जब लगी गंग जमुन बह धारा छै, तऽ ओ सब दिन ओ रक्षा करै छथिन। एहिठाम केओ केओ जे बनबै छथि ओहिमे राधा कृष्ण दऽ दै छथिन, केओ सीताराम दऽ दै छथिन, केओ दुर्गा जीके चित्र दऽ दै छथिन। ई नहि ई ई नहि बनायल जाइ छै, ई गौरीए शंकर हिनकर रक्षा करै छथिन। आब एम्हर आउ अहाँ बर कनिया। बर कनिया जे 4 दिन तक कोबरमे दुल्हा दुल्हिनके, दुल्हाके साथ जे दुल्हिन माटिके हाथी बना कऽ ओहिपर मे गौरी पूजा करै छथिन आ ओहिठाम एकटा पातिलमे दीप जरै छै। देखौ हैया एहिठाम देखाइ छै पातिल। एहि पातिलमे दीप जरै छै ओहिमे। एकर माने भेलै पातिल माने पार्वती। ई पुरहर थिक। एहिमे जल भरल अछि, ऊपरमे कलश अछि। तऽ पुरहर याने शिव छथि, स्वयं शिव छथि, हर छथि, महादेव छथि। आ ई पातिल, पातिल माने पार्वती छथि, विद्यमान 4 दिन तक हमरा एहि घरमे विद्यमान छथि। ई हमेशा ई प्रज्वलित 4 दिन 4 राति तक एहि कोबरमे रहै छथि, हमर सोहागके रक्षा करै छथि, कोनो विघ्न बाधा नहि आबय तकर ई रक्षा करै छथि। एहिठाम दुल्हा दुल्हिन छथि। दुल्हा दुल्हिन ओ 4 दिन तक सुबहमे ओहिठाम बेलक ठाढ़ि एकटा राखल छै, ओहिमे से बेलपात तोड़ि कऽ लड़का तोड़ै छथिन, दुल्हा तोड़ि लै छथिन, लड़कीके दै छथिन। हास परिहासके साथ, गीत नादके साथ गौरी पूजा करै छथिन चारू दिन। आ माटिके हाथी बना कऽ ओकरा मस्तकमे गौर पूजा करै छथिन, गौरीके पूजा करै छथिन, आराधना करै छथिन जे हे गौरी, हे पार्वती, हमर सोहागके रक्षा अहाँ आजन्म करब, हमरा दुनूके वर वधूके रक्षा करब, सोहागके रक्षा करब। आ कोनो कोनो संकटमे ओ इएह पार्वतीके स्मरण करै छथि। कोनो सोहाग परमे जे कोनो हुनका आपत्ति अबै छनि तऽ ई बड्ड प्रमुख छै 4 दिन तक। एहिके ऊपर एहिमे कोबरमे एहन एहन चीजके चित्र देल जाइ छै जाहिसँ दुल्हा दुल्हिनके मन मनपर ओकर प्रभाव पड़ै। किया तऽ दुल्हा दुल्हिन तऽ प्रथम बेर ओ स्त्री पुरुषके सङ्ग आ पुरुष स्त्रीके सङ्ग ओहिठाम इकट्ठा होइ छथिन, तऽ हिनका प्रेम जगाबऽके वास्ते ओकर प्रयास कयल जाइ छै, केने छथिन। आ पहिने बच्चामे एकर मान्यता छलै जे 12 सालके बाद लड़की लड़कीके नहि विवाह नहि हेबाक चाही, 12 साल तक लड़कीके विवाह भऽ जेबाक चाही। तऽ ओकर ओकरा ओकर तेहन तेहन चित्र सब ओहिमे देल जाइ छै जे ओकरा मोनके प्रसन्न रखै आ ओकर प्रभाव पड़ै। एहि दुआरे ई सुगा जे बनायल अछि एहिठाम, जोड़ा सुगा अछि, मोर जोड़ा मोर अछि, ओकरा बगलमे लटपटिया सुगा अछि, ओकरा लटपटिया सुगा कहै छै, देखै छै, ओकरा लटपटिया सुगा कहल जाइ छै। लटपटिया सुगाके मतलब ई भेल जे ओ सुगा सुग्गी अछि दुनू, आ ओकरा मिलन भेलैए, प्रथम मिलन भेलैए, आ ओ अपना प्रेम एतेक प्रेम विभोर अछि दुनू मिल कऽ जे ओकरा ई सुधि बुधि नहि छै जे हमर देह कतऽ अछि, हमर पएर कतऽ अछि, हमर मूड़ी कतऽ अछि। मने ताहि तरहेँ ओ लटपटायल अछि जे ओकर नामे लटपटिया सुगा मिथिलामे राखल गेल छै। ओ प्रमुख छियै, ई प्रेमके प्रतीक छियै, ओ देल जाइ छै एहिमे। ओकर बाद बाँसके बगलमे ऊपरमे पानके पानके पत्ता अछि। पान पान जे छै विवाहमे या जतेक पूजा पाठ हमरा होइए मिथिलामे, हमरा भारतवर्ष भरिमे पान सुपारी मखान माछ इत्यादि बड्ड पैघ महत्व छै। ओ तऽ सब जनै छियै आ सबठाम एकर महत्व जे छै से अग्रणी छै सभठाम। तऽ ई पानक पत्ता ओहिमे देल जाइ छै। ई शुभ मान शुभ कारक छियै। पानक पत्ता हरा रङ्गके हरा छै, ओकरा बर कनिआँके छुआओल जाइ छै। ओहि पानक पत्ताके गिनती कराओल जाइ छै, हास परिहास सब ओहिमे देल जाइ छै। ओकरा ऊपरमे एकटा नैना जोगिन छै, नहि छै। एहिमे जगहके अभाव छलै तऽ नैना जोगिन नहि बनल छै, लेकिन नैना जोगिन घर कोबर घरके चारू कोन परमे एकटा डालीमे चावल आ पान सुपारी आ किछु द्रव्य राखि कऽ चारिटा औरत घरमे ठाढ़ रहै छथिन आ लड़का चारू कात घूमै छथिन, ओ बिधकरी घुमबै छथिन हुनका। एकर मान्यता छै जे कोनो तरहक विघ्न बाधा, डाइन जोगिन, करिश्मा करऽवाली के नैनसँ आँखिसँ से बचाबऽ वाली ओ नैना जोगिन छथिन। जे कहियो एहन भेल छै कोनो कोनो समयमे जे ओहि तरहक ओ संकेत देने छै जे ई एना जे ई ठाढ़ रहलै तकर माने जे हम बान्हि देलहुँ घरके, अहाँके हमर कोनो जोग जोगिनके कोनो जोग हुनकर सिद्ध नहि हेतनि, दुल्हा दुल्हिनके कोनो तरहक बाधा नहि पहुँचतनि, ई देल जाइ छै ताहि दुआरे। आओर चन्द्रमा सूर्य तऽ ओ देख लेलियै। हँ, चन्द्रमा आ एम्हर सूर्य छथिन एकटा, आ ओहिठाम सूर्य छथिन। ओ सुपारीके गाछ अछि ऊपरमे, ई अराँचीके गाछ छी, ई लौंगके गाछ भेल एहिठाम। एम्हर ई अरिपन अछि, महुअकके अरिपन अछि। ई जे छै दुल्हा दुल्ही जहन बाँस कोबर विवाह भऽ जाइ छै तऽ दूटा थारीमे हास परिहास करैत दुल्हा दुल्हिनके खीर खुआएल जाइ छै। तऽ ओहिमे एक एकटा एकटा औरत बनै छथिन लड़की पक्षके, एकटा औरत बनै छथिन लड़का पक्षके, जे हमर थारी ऊपर अइ तऽ हमर थारी ऊपर अइ। एवं प्रकारे दुनूके बैसा कऽ एकरा पहिने हरीर पान कऽ कऽ ओकर बाद ओकरा दुनूके ओ खुआएल जाइ छै, पटिया झाड़ल जाइ छै। एहिना एहि तरहक कोनो कोनो विधि सब आओर भऽ होइ छै। ई भऽ गेल अहाँके कोबरके। जतेक जतेक कहब, टाइम तऽ एतबा अछि, तऽ हम एहिमे सभटा समावेश कऽ देलहुँ हेँ। बड़ा खुशी भऽ रहल अछि हमरो। आब अहाँ सबके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी जे एहिना ई जुड़ाव जे छै, सम्बन्ध जे छै, हमेशा राखब आ हमरा सबसँ से जहाँ जे जे हुए से अहाँ सब अपन बातचीत करैत रहब, खुश रहब। हम बहुत खुश छी, बहुत धन्यवाद दऽ रहल छी, बहुत खूब आशीर्वाद दै छी हम। खूब जीबू, जुग जुग जीबू, खूब प्रसन्न रहू। आशीर्वादे सब तऽ सबसँ पैघ आशीर्वाद छियै अपनासँ पैघके। कलाके आगू बढ़ाउ, एहि कलाके विस्तार करू, आगू बढ़ाउ। आब हम ऐसे एहि एहि शब्दके साथ हम अहाँ सबके धन्यवाद दै छी। आब एकरा समापन कऽ रहल छी। जीवनमे किछु क्षण एहन होइ छै, किछु अवसर एहन होइ छै जे मोन होइ छै जे समय रुकि जाय। आ आइ ई प्रोग्राम ओहिना एकटा अवसर छै जे मोन होइ छै समय आगू नहि बढ़े, मगर ई तऽ पॉसिबल नहि छै। तैँ आब हमरा सबके तऽ रुकऽ पड़त। किन्तु हम आश्वस्त छी जे फेसबुकके ई प्रोग्राम तऽ रुकि जायत, मुदा हमरा सबके भीतर अपनेक उपस्थिति आओर आशीर्वचनके जे ज्योति छै ओ हरदम जरैत रहत। अपनेक जीवन आ कृति हमरा सब लए प्रेरणा दैत रहत आ हमसब ईश्वरसँ प्रार्थना करै छी जे अपनेक स्नेहिल उपस्थिति हमरा सबके बीचमे बनल रहत। हमसब बहुत छोट लोक छी तऽ अहाँके की देब, मात्र ई कामना कऽ सकै छी जे अपनेक सेंचुरी अवश्य पूर्ण होय आओर अपने पूर्ण रूपसँ स्वस्थ रही। आ फेरसँ बहुत बहुत धन्यवाद आ चरण स्पर्श।